बौआ यौ, हमरा बहुते डर लगे, हम नहीं जाएब। भौजी, अहाँ टेंशन नहीं लू ना, हम छी ने। यौ बौआ, एक तऽ हम बदलामे छियै और अहाँ जरे जेबै तऽ और झूठ फूट के हमरा बदलाम कऽ देत। हमरा जाय दू, हम जतऽ जाइ छी ततऽ। भौजी, अहाँ एगो महिला भऽ कऽ कतऽ कतऽ भटकब, चलू हमरा जोरे घरे। बौआ, अहाँ तऽ पढ़ऽ जाइ छलियै आ हमरा अभी लऽ के अहाँ अपना घरे जेबै तऽ अहाँके मम्मी अहाँके बात नहि कहत? मायके हम समझा बुझा देबै, कथू नहि कहत, चलू हमरा जोरे। होतै, आब नहि मानब तऽ कथी करियै, अहूँ बड़ जिद्दा छी, चलू। देखी पठिया, तू जे कऽ रहल छी से बहुत गलत कऽ रहल छी। तोरा कथी बुझाओ, ई गांव समाज में कोई नहीं है, तोरा कोई कुछ कहे वाला नहीं हो। आयो भैया, तू जे हमरा कहै छो तोहर घर वाली रीतो एना कहने तो तू अपन घर वाली के आरती देखै तो। अच्छा ठीक है, तोहर घर वाली जे गलत केने हो कि तू अपना आँख से देखने छी? हाँ, हमर भौजी देखने, वो अपन आँख से, तब ओकरा घर से हम बाहर केलिए। देख ले, बेसी नहीं बात, तोहर घर वाली जत्ता भी गेलो तू खोज के ला, आ तू अपना भौजी के बात पर नहीं रह, तोहर भौजी तोहर घर के बिगाड़ा जा रहल हो। हो भैया, तू केहन बात बजी छा? हमर भौजी ने हमर माय डाकी रहे आ तू ओकरा बारे में एहन बात बजी छा? चुप, तोहर भौजी जे हो ने से नागिन हो, नागिन, उ सब के एक दिशा से डसतो, तू चिन्हे कहाँ छी ओकरा? आयो भैया, हम तोरा घर के मेटर में पड़ जाय छियो से तू अभी हमरा घर के मेटर में पड़ आय, हम बिसरि जब तू हमर भैया छा। हाँ बिसरि जो, जहिया धिया पुता नहीं हो तहिया केना सिहर सिहर के हमरा लभी, ओ भैया एना होइया ओना होइया, अखनी तू हमरा शान पति देखबे रे। तोरा पास कोनो प्रूफ हो से हमर भौजी ओना करिए कि तूहे हमरा घर में झगड़ा लगबी छ? तू प्रूफ खोज छी, हमरा पास है प्रूफ। जै समय में तोहर छोटकी कनिया के पेट में जे बच्चा रहो, दवाई के खियो ने रहो, हॉस्पिटल हम ही ने लके गेल रहियो, आ हॉस्पिटल से ओ कनिया के लके एलही त तू ही ने एड़े मुँह के धुने रही, वएह बिजली कनिया हमरा लेल रहे पंचायती करबे ला, त हम नहीं केने रहिए ना, सबूत है हमरा पास, तब हम तोरा कहै छियौ, हम दावा के साथ कहै छियौ तोरा। ओ भैया, बीतल बात छोड़ा, छोट मोट झगड़ा तो सबके घर में होई ने, तोरा घर में नहीं होया? ए मूर्ख, अभियो तोरा हम कहि रहल छियौ कि आँखि पर जे पट्टी बान्हल हो से पट्टी के खोल आ नजर खोल के देखी कथी सही है और कथी गलत है। ए भैया, जे गलत छले ने ओकरा तो हम घर से निकाल देलिए, आब कथी है? गलती तो ओहि कनिए के है, जे हम ओकरा समझौने रहितियै, आइ जे हमर बात मानने रहितै तऽ ई दिन देखऽ नहि पड़तै। तोरा सन सन पापी के लेल ओ अपन जिंदगी बर्बाद कऽ लेलकै, से तोरा पता हो? ओ भैया, पापी ऊ छले, हम नहीं छलिए। एगो बात आरो कह दे छियो, तू हमरा पर एना नहीं बाजा। ठीक है, अखन तू हमर बात नहीं मान छी, तोरा सबूत चाही ने, आ जहिया हम सबूत आनि कऽ देबो तहिया तोरा आँखि से जे लोर गिरतौ उ पोछे वाला कोई नहीं मिलतौ। ए बेसी तू हमरा पर नहीं बाजा, जे काम हो ने से काम करेगा, ते फुसे के हमरा तभी से अया बैठा के भाषण दे अब। ठीक है, अखन हम जा रहल छी। त जान, हम का खा रोकने छियो तोरा। सही कहे, वास्तव में ई पागल छले, अभी तो बुझाई पागले है ई। कहता हमर भौजी हमरा सबके बारे में कते बढ़िया सोची, ओकरा बारे में ई केना उल्टा बजी छले। आइ भैया नहीं रहते रे त एकर मुंह कान हम फोड़ दीती, छोड़ दै छी एहि लागी ती भैया हब। ए कनिया। हाँ, कथी भेल चाची, कहू ना। कहलियो हाँ, दुनू दियादनी जोर होके कतऽ जाइ छ? हम दुनू दियादनी कतौ जाइ छियै तऽ अहाँके टोकनाइ जरूरी है की? एना कैला बजै छ कनिया, कोन सा खराब बात पूछ देलियो, निमने बात तऽ कहलियो हँ। ये चाची, हम दुनू के हॉस्पिटल जाइ छियै। गई अलगी, तोरा कहनाइ जरूरी रहो बुढ़िया का नंगड़ी का। आ कहि देलियो तऽ कथी भऽ गेलै? चुप। केकरो तबियत खराब हो से हॉस्पिटल जाइ छ? हँ ये चाची, अहूँ ना बड़ खोदिया खोदिया पूछैत रहै छियै, जाइ छियै एकरा चेकअप कराबै के लागी हॉस्पिटल। कनिया एगो बात कहियो, आखिर एगो औरते के दुख औरत बुझी छियै, कैला ओहि बेचारी के ओना भटकबे छो, खोज खाज के लिए एथो तऽ नहि होइतै? आइये अहाँके बड़ करेजा फाटैया, अहाँके पुतोह होत लाबलू खोज कऽ। देखा कनिया, जेहे मुंह में आबै छौ सेहे नहि बाजा, हम नहि कुछो कहै छियौ एकर मतलब ई नहि हो कि तू कुछो बाजबा। हमरा कोनो पुतोह नहि होय सब ओकरा घर में पुतोह बना के लाओ, आ उ तोरा घर के आदमी हो कि हमरा घर के आदमी है? ए कहि देली तऽ अहाँके बड़ दिक्क लागि गेल ग, आ बेटा जखनी हाथ में हाथ धऽ कऽ भरि चोरी घुमैत रहैया तखनी बेटा के समझावल हटत डटत नहि होइया? कैला हमर बेटा देख के तोरा सबके फोका उठी छौ, आयल छले 2-4 दिन के लागी हमर बेटा गेले फेर पढ़े के लागी कि धैले गाँवे में। हाँ तऽ से हे, उ बजनिया बहुते चालू पुर्जा आदमी छै, कहियो घर में आबि के नहि बैस जाय अहाँके। हम जानी छी अच्छा तरीका से कि के केहन आदमी है कनिया, बुझला कि ना? आ उल्टे तू ओकरे चालू पुर्जा कहै छौ, हे ओकरा सन के इंसान तऽ भेटनाइ मुश्किल है, तते मन के सफाई बेचारी। ये दीदी केकरा से गप करे लगले? चलू ना, अपना सबके लेट होत हॉस्पिटल जाय में। हाँ चलो, जाओ अहाँ अपन काम करो। बाप रे बाप, मुँह जे होइ छी दुनू दियादनी के, भगवानो न निमने आदमी खाली दुख कष्ट लिखले है। My my छे कतऽ गेली my? घर द्वार लागल है। यौ बौआ यौ, हमरा अभी तो डर लगा, अभी तो हमरा जाय दू। भौजी कैला अहाँ टेंशन लै छी, हम छी नै। नहीं बौआ, हम अभी घर, हमरा बड़ा डर लागि रहल। हम की देख रहल छी? अरे क्रिस, ई कनिया अपना घरे कथी करी रे? गै my, पहिने तू शांत हो, हम सब बात कहै छियौ। रे कथी हम शांत हो? सही में तोरा दुनू के चक्कर चले हुआ पाव नाक कान कटा देलक हम। ये काकी, अहाँ जेहन सोचै छियै ने ओहन कुछो नहि है। हम तो एबो नहि करै छलियै, क्रिस हमरा जबरदस्ती ललकै। हाय रे बेटा, तू तऽ घर से विदा भेले कि पढ़े जाइ छी कॉलेज में, आ ई तू कथी कह के चलि अइले? रे बेटा, तू हमर क्रिया खा के कही त कि हम कोनो बात नहीं माय के क्रिया खाइ छी। तोहो क्रिया खा के कहै छी, एहन कोनो बात न है। सचो बजै छी बेटा रे? हाँ चाची, सच्ची कहैया, हमरा था छलै कि इहे बात रहे, तऽ ओहि कारण से हम एबो नहि करै छलियै। कनिया, तो तू बौआ के कतऽ भेटलो, कतऽ जोर भेलो से तोरा लगे घरे चलि अइले? ये चाची, हमरा घर से हमर घर वाला निकालि देलक, ओहि कारण से हमरा कोनो रास्ता नहि सुझल, तऽ हम मरे जाइ छली। तऽ उहे टाइम में क्रिस पढ़े जाइ छलै, तऽ हमरा ई एतऽ लौलक। हाँ my, भाभी कहियौ जे सब सही बात है। रे बेटा, कथी कहियौ, के समाज सब तऽ केना दुनी करे है, तैयो कोनो बात नहीं, केकरो जान से बढ़ के कुछो नहीं। कनिया, तोरा घर के लोग सब तोरा दिया हमरा बौआ दिया बड़ा उल्टा सीधा बात सब बजै छलै, ओही से हमरा मन में गलत चीज सब ठोकी छल, लेकिन आब ओहन नहीं होती। कनिया, तोरा मन में जो दुख लगलो ओहिके लागी हम माफी मांगै छियौ। नहीं चाची, ठीक है, कोनो बात नहीं ना, एते कोई कहे तो सही जेबै, आ अहाँ कहबै तऽ सही में कथी है? नहीं कनिया नहीं, मन में दुख नहीं करा, हम आब ऐसन कुछो नहीं कहबै, नहीं सोचै छी, हमरा मन सब साफ भऽ गेलै। कनिया, तू कनिको चिंता नहीं करा, हे तू कते खा लेबा हमर अन्न? आय तू निमन से जते दिन चाहे छ ना ओते दिन हमरा घर में रहा। बेटा, आइ तू पहली बार जिंदगी में एते बढ़िया काम कैले, केकरो जान बचा के, हमरा तोरा पर गर्व है। चाची, हमरा अहाँ एहन समय में साथ दै छी, ई एहसान हम अहाँके कहियो नहि भूलब। रे कनिया, ई सब छोड़ा, चल आ बैग उग ला, चल भूख तो लागल, अब खा ले। हाँ यौ सर, जानै छियै जे बिना सबूत के कुछ नहि होइ छै, तऽ ठीक है, अहाँके सबूत चाही ने, सबूत हम दऽ रहल छी, लेकिन अहाँके जल्दिए गिरफ्तार करऽ पड़त। हाँ सर, एकटा गप याद राखब, गिरफ्तारी केलाके बाद फेर पैसा तैसा पर नहि चलि जायब। अगर पैसा लेलाके बाद जे छै काम खराब केलियै या ओकरा पक्षमे काम केलियै तऽ हमरा चिन्ह लिअ, हम अपने बहुत खराब आदमी छी। आ एगो चीज बताउ तऽ सर हमरा, एगो महिला भऽ कऽ दोसर महिला के साथ जे अत्याचार कर रहल है, ई कतऽ के नियम है? ई नियम की ठीक है? हमरा हिसाब से तऽ बहुत गलत कर रहल है ओकरा साथ। अयौ सर, सुनू हमर गप सुनू, समाज के बारे में जे अहाँ कहि रहल छियै तऽ समाज सब कुछ कऽ कऽ थाकि गेलै, समाज भूते कुछ नहि होइवला है, समाज ओकरा से हारि मानलै, ओकरा कुछो करतै तऽ कानूने करतै। तैँ के लऽ कऽ हम अहाँके कहि रहल छी कि एहिपर जतेक जल्दी होइ ततेक जल्दी ओकरा गिरफ्तारी करू। हाँ सर, हमर गप सुनू, फोनपर कतेक बात करू, एना करू ने, हम बाजार तरफ आबै छी ने, अहाँसँ हम भेँट कऽ जे है ने भेँटेके बात करै छी। हाँ सर, हेतै हेतै, ठीक छै, रखै छी सर। हाँ प्रणाम। आब जते उड़े है ने बिजली कनिया, जते कूदे है ने, सब एकर उड़नाइ हम निकालि देबै। एहि बेर बुझाइ हेतै कि केकरा संगे हमरा फेला पड़ल है। कहलियै, ये दीदी, कते बढ़िया टेम्पू पकड़ि कऽ मेन रोड से चलती, तऽ कथी चौरिया बाते हमरा लऽ कऽ जाइ छियै? ओहि दऽ कऽ जैती तऽ बेसी टाइम लागि जतियो, तै खातिर सीधा रास्ता दऽ कऽ एली। दीदी ये डॉक्टर कथी कहला बच्चा दिया केना है, लड़का है कि लड़की, कहू ना। कथी कहियो सौतीन जनमल के है तकरा पेट में बेटा। दीदी कैला मन उदास कर लेलिए, कोनो दिक्कत? हे कनिया केना के कहियो, हमरा बड़ टेंशन होइ छ। तोहर बच्चा पेट में उल्टा छ, हमरा बुझाइ छ शायदे बचत। छे बात दीदी ये आब केना हेतै कहू ना अहाँ। केना हेतै, आब भगवान के हाथ में छ, ओ बचाबऽ चाहते तऽ बचा लेतऽ, नहीं तऽ की करबह। दीदी अहाँ तेहन बात कहि देलियै कि हमरा एको डेग नहीं चलाइयो। इह तोरा एको डेग चलाइ नहीं हो, हमरा तऽ मन जरैया जे तोरा यही जे मारि दी। ए कनिया आब कथी करबह, अपना हाथ में छै जे बदलि देबै। ये दीदी अब हमरा मन नहीं करे घरे जाइके। दीदी अब हम घरे कुल ना जा जाओ, हमरा तो कुछो समझ में नहीं आबैया। एना करै छी दीदी हम कतौ चलि जाइ छी, हमरा नहीं मन करे घरे जाइके। गई छोटकी बता भऽ गेली, घर नहीं जेबी तऽ कतऽ जेबी? चल न जे होइके होतै से होतै, चल।